बाप रे बा ये छौड़ी के थाह पता नहीं देखै छियै। एक भोरे निकले है घूमऽ जाइ छी, कि जान गेलियै कोन घूमना एकरा भऽ गेलै। एको गो नहि घरके टहल करैया, किछु नहि फुराइया। हमरा डटियै तऽ डटियै केना कहतै मतार हमरा डाँटैया। दिमागे नहि है छौड़ीके एको रति। गाय सा छी गाय। भगवान बुढ़िया पिता अकेले बुद्धि एको रति नहि। गाय है एनी आता। हाँ माई। केना धिया पुता जकाँ करै छै गाय? एनी आता तू। कत गेलै? कतऽ गेल छलियै? ओकरा घरे। ककरा घरे? ओ फूलो दीदी, दीदी के ननद आयल छली। कोइ आयल छलियै? को बाजू तो चर्चा नहि करै छ, कतऽ जाइ छै? हम बौआइत रहै छी। एहिना अपढंग जकाँ करबै तऽ केना हेतौ? दिन दुनिया केना चलतौ? आँय, तोरे लऽ कऽ तऽ हमहूँ चिन्हायब ने। एको रति तो सोचै नहि छै बेटी, बात बुझ न। किनका चलि जाइ छै तऽ की भऽ गेलै? कनिका नहि जाइ छै तऽ मायके कहि देबै ने, फल्लाँ ठामन जाइ छै। हम पूरे टोलमे हम तकलियौ। अच्छा ठीक है, आब कहि देबै। ले घरेमे रह, हम अबै छियै। कतऽ जाइ छी? घूमऽ जाइ छी, काम है। बात तऽ करैया। गेट लगा कऽ रह, तो एहि दुआरे बाट तकै छियै बेटीके। ए ढिमकी कनिया, ढिमकी कनिया के है? घरे नहीं छा? ए अहाँ छी दीदी? खाइ छली के तोरे लाइयो। कथी भेल गे दीदी? ये कनिया। हाँ। बैसकी में कथी सब लगतै नहीं लगतै, की सब आनऽ पड़तै, जोड़ऽ चीतऽ पड़तै, से हम सोची छियै। कैला ओ धमिया नहि देलकै से? एगो कागज में लिख कऽ तऽ देले कथी कथी सब। तऽ वएह लगतै, जाउ बाजार वएह सब लऽ आउ। तू नहीं जेबा? तिनका तोहूँ चलता, दुनू गोरा जैती आ कीन बेसाहि कऽ लऽ अयती तऽ नहीं होइतै? हमरा घरे कामो छलै। होतै जायब नहि तखन कहब चलि जेबै। की भऽ गेलै, संग लागि जेबै। होतै। आ हे पीपी आइ काल्हि ठीक है, जहियासँ ओहिसँ से अलैया ओते नहि डराइ है। ठीक है, नहि भऽ गेलै। हाँ हाँ हाँ, हमरा बुझाइए बैसकी करा लेबै तऽ हमर बेटा एकदम ठीक भऽ जेतै। यहाँके हम कहने ने छलियै, ओ धमियान बड़ नीक है, केहनो आदमीके ठीक कऽ दै है। होतै कनिया, तऽ चलिया की बजा? होतै, बजबै आयब। होतै आयब। एहन दोकान है, जाइ छी सिगरेट लऽ लै छी, तकर बादमे गाड़ी जेबै। ताकि एगो चाय पत्ती वो वाला डिब्बा दऽ दह तऽ। हाँ, आ माथामे लगबऽ वाला रबर सब रखै छह? हाँ। देखिए कनिका पसन्द करिए डिब्बामे। हाँ, बड़का वाला, बड़का वाला ला। सर जी, एगो सिगरेट दियौ ने। कौन? सिगरेट। सिगरेट राखू ने। केना छै बौआ ई? 10 रुपया। सुनू ने। की बात बेटा, की बात? बेटा कैला कहै छियै? कहू ने, के छी अहाँ? कैला हाथ पकड़ लिअ? हम अहाँके घर वाला छी। ए बा मारब, ये रखिन तऽ गुरकैये देबा हम। एतनी टा के छड़ा है आ घर वाला, घर वाला, भागै ऐसा। अहाँ विश्वास करू ने, साची कहै छी हम। देखियौ बौआ, ई सनकल आदमी कतऽ से हमरा हाथ पकड़ैया। हम सनकल नहि छी, बुझलियै? घर कतऽ है? नोचपुर है। तऽ नोचपुर है, नोचपुर है, हमरा से मतलब है। सुनू ने। है बा कहिया से जरा। देखियौ तऽ बौआ केना करैया ई। आइ के जनमल छड़ा हमरा घर वाला, घर वाला कहैया। चाची, ई तऽ पागल वागल है कि? मानू ने। हमरा ओहने बुझाइया, कुत्ता कहीं के। देखू, अहाँ बात बुझू, अहाँ बाते नहि बुझै छियै। हम अहाँके घर वाला छी। देख बौआ, तखनी से बौआ बौआ कहै छियै, बेटा तूर के छै तो आ एहन बात तो बजै छै कलहरा। आँय, चारि गोरा के कहि कऽ थोड़बा देबो। पागल छै अपना घर सरा धुआ कहीं के। हम पागल नहि छी, हम सीरियस बात कहै छी। है तऽ सीरियस कोन अर्थ लगै? हम तोहर घर वाली छौ, लोक सुनतो तऽ थूकतो मुँह पर। लोक के कैला लबै छै अपना दुनू के बीच में? राव गोलगप्पा कनि अनिया तऽ बेटा। जाई काके या कथी करे है? सम्हर के बात बात से कह दै छियै। कथी बुझू रा, कथी बुझू अहाँ? एना कैला झटकै छी? काके कथी भेलो? तखे तऽ बेटा, एकरा चिन्है छी? नहीं ए कता करो? नोचपुर में। के जान गेलियै कतऽ कहाँ से हमरा कहैया कि हम तोहर घर वाला छियौ। एहन बात ई बजैया ई। है तोर दिमाग खराब हौ हैं? हमर काका तऽ कहिया मरि गेलै? हम साच बात कहै छी, ई हमर घर वाली है। देखी ने, ई हमरा चिन्हबे नहि करै। साथ तोरा डर नहीं होई हौ? लड़का सब लड़की के छेड़ या तू ई विधवा के छेड़ छी शर्म नहीं होय करती मारबू के थप्पड़ थप्पड़ की रे कथी बाजै छै कथी बाजै छै ओना कथी बाजै छै सरवा हमर मकान पर छड़ी झगड़ा नहीं करो जाओ एला से ओने मार करो ए आ छोड़ दै छी निकल सारे से लू बौआ हे यो अबै छी दोसर दिना तैयार होई सब बारी होते होइत रहे चल बेटा चल सार के केहन संस्कार बुद्धि उतरा चल ना रो चल ना ई कतऽ से कोढ़ियटवा हमरा पाछा पाछा पगला चलि जाय हाय निकलो एला से जाओ एला से अहूँ तऽ विश्वास करू कम से गेली कि कम नहीं एला से चल बौआ रो बौआ रो ओकरा चिन्है छली तू अरे हम कैला चिन्हबै हम तऽ ओकरा कहियो देखनहुँ नहि छलियै या तब उ सार केना कहै छै तोहर घर वाला अरे बौआ रौ कहीं जे नमहर रहिते मरद मानुस तऽ हमरा तऽ फंसा दिएत वास्तव में कहै छी कि चल देखी ककरो नहि कहिए ई बात देखी तऽ छौड़ाके नेर भरिके छलैया कि नहि छलैया आ केना कहिए जे यहाँ हमर घरवाली छी पागल ई सार पागल हेतै चल चल पगला के छोड़ अरे बाप कतऽ चलि गेलै बड़ी निकलले घर से कतऽ चलि जाइ से नहि था पबै छी हम कथी भेल कतऽ जाइ छियै सब दिन के यहाँ अरे सब दिन का छोड़ू ना एगो बड़का बात है कथी भेल ये ए कलकतिया वाली काकी के नाइने टा छौड़ा कहै छलै हम घर वाला छी गे माय गे घर वाला कहै छलै हाँ हमहूँ टेंशन में ओकरा बात सुन के जइए नाइने टा एकर घर वाला केना भऽ सके ये के कतौ के यार भतार रखने है कलकतिया हे, दिमाग खराब है के यार भतार रखने के यारो भतार कनी लम्हर हेतै कि नाइने टा पोरकी हेतै कोनो गड़बड़ी बुझाई होय ओहन बात नहीं है लेकिन भरखरे के छौड़ा छलै 12 14 बरस के छलै आ से कहै छलै ओकरा हम घर वाला छियै का हमरा तऽ जरूरे कोनो गड़बड़ बुझाई हब गड़बड़ लेकिन कथी हेतै छोड़ू हटाओ दोसर के टेंशन बुझलियै हमरा खाय लए दू हे खा लू कनिका हम अबै छी खा ले बाप रे बाप जब हम घर में अबै छी चट उड़ि मारे है दोसर घर हँ एबै न दुए दिन नहि एली तऽ एला होतै आई है अनुषा आइ हे हँ कहू ने अहाँके कहाँ दुन छोटका बाउ भेल ग है के कहलक एहन बात कथी सब बजै छी अहाँ ये साचो कहै छी अहींके भैया हमरा कहलक यऽ आइ यै हमरा पते नहि है अहाँ सब कथी अनाप शनाप बजै छी अहाँके विश्वासे नहि होइए अहाँके मायके नहि बच्चा घरवला भेटल ग हे जे से नहि बजू अनाप शनाप बुझलियै ये साचो कहै छी अहाँके मायके नहि कहाँ दुन एकटा बच्चा मिलल छलियै ओ कतके छलै हम अहाँके घरवला छी आँय, ई केना भऽ सकैए हम की जान गेलियै अहींके भैया हमरा के कहलक अइ हमरा बाबू के मरला कते साल भऽ गेलै ये कोनो अहाँके माय कतुक यार भतार रखने हो हे एक टमेटा में मुँहे तोड़ि देब हे सही बात कह दै छी तऽ अहाँके दिक लगे अहाँके हो बा साचो के अहाँके माय रखने होत कथी बजे गाँव के लोग सब जाइ छी माय से पूछ ओहिना जहिना पीतै तहिना ओहिना धऽ देतै के जान गेलियै कोन ओकरा भगवान नहीं, चल हाँ बेटी आगे एकटा बात कह तऽ कथी तोरा कहाँ बाव भेटल छलौ है के कहलको एहन बात तोरा गए भौजी कहलक यऽ गोलगप्पा भैया के घर वाली गय दैया गय की कहियौ बेटी गय एगो पागल बता हमरा छल भेटल आ कहैत रहै कि अहाँ हमर घर वाली छी बच्चा हाँ आ हम ओकरा तते गारि पड़लियै ओ गोलगप्पा सरधुआ ओकरा पेटमे घिउ नहि अरगै ओ कुत्ताके जलमल होइ उएह कहने होतै घरवालीके आ देखी पूरा गांव में नहीं ढिंढोरा पीट दे ये पीट कऽ पागल बता ओना कुछो कहि देलकै जिसका देलकै तऽ ओहिके लागी ओना कहतै आगे माई तू ही सिखबी छी ना हमरा से नीक से रह आ तू ही केना करै छी कही तऽ देखी बौआ गई हम कुछो नहि करै छियै तोरा कोन शंका के भूत कपार में चढ़ि गेलौ गा लोग सब तैयो झूठे के अफवाह उड़बैत रही ओहिना लोक देखै रार मसो माथे तऽ लोक 17 टा के आब लगतै कुछो लगतै हम ओहन काम नहि केने छी ओ पागल रहै हमरा दिस केलकै और पौरकी एतनी टा के एके चिल्लर के आदमी आ ओ हमरा कह दे तोहर हम साँझ छौ तऽ हम मानि जेबै ओहिना कहि देलकै कि देलियै धैले थप्पड़ आ गोलगप्पो मारलखिन हँ भन्ने मारले मारबै नहि तऽ कथी करबै सनका बता रहे ओतै जो तऽ गिलास लऽ कऽ किचनमे धऽ आ तऽ कहै आ गई दैया गई सरधुआ गोलगप्पा जे कतहु भेटलै तऽ मसरुआके हम बड्ड मारि मारबै हँ केना झूठ फूस बात ई पूरे गाँवमे कऽ देलकै बाबू हम तऽ टेंशन भऽ गेल छी हम की करियै हम अपन बात केकरा कहियै हमरा आब पता चलि गेलै हमरा सपनामे अबै छलै उहे हमर घरवाली ई बात हम केकरा कहबै हम जकरो कहबै से हमरा बेवकूफ बना देतै मायके कहबै तऽ माइयो नहि पतिएतै रे बाबा रे कथी भन भनाइ छै? कहाँ कथू? अरे आइ 2 दिन से नीक से तू खैले हन, देखी त मुंह के हनु सूख के भ गेल बेटा। चल ना कनका खा ले ना। खाए के नहीं मन करियो अभी। अरे कत हरायल रहै छै, आब नहीं ने डराइ छै सपनाइ छै। आहा आब नहीं डराइ छियै। तब तोरा कथी के टेंशन भ गेलो जे तू खाइ छै नहीं? की कहियो माय, तोरा कहबो तो तू पतिये भी नहीं। रे कह ना कोन एहन बात है बेटा जे तू हमरा नहीं कहबे? छोड़ दे, तू नहीं सुनबी से में बढ़िया है। अरे तोरा ई भीतर में कते रंग के बात रहै छौ जे तू हमरा नहीं कहबे, पड़ोसी के कहबही? देख माय, हम जे बात कहबो से सुन के मारबी त नहीं? रे कैला मारबू कह ना। हमरा डर लगे तू मारबी। नहीं कहबे त मारबू आब। तखनी से कहै छी कह कह तब लंबी अइने है बात के। हम जे सपना देखै छलियो ने, हाँ, दू कोई कहै छलु सपना में देखै छियो, हाँ, से एगो ओहिमे से हमर घर वाली है। घर वाली केना तोर भ गेलू रे?